के बेटी के हमे पोसैत रहम पालैत रहम। आँय बड़का जे छै से कोनो भरखमी यऽ सौतीन मरमा मैले आ तब जे छै से ई जन्मा कऽ दऽ गेलै हमरा कपार पर दऽ कऽ। गै देहमे साल नहि छौ जे एना तू झाड़ू लगबै छी आ खाना पीना बनेलही अखन तक जे छै से चूल्हीमे जे छै से नाच लगले हँ ने कुछो देखै छौ खाना पीना बनेले हँ। माय खाना उना तऽ सब बनि गेल छै बस खाली झाड़ू मारे के छै। हाँ केहन तू खाना बनेने ही से तऽ हमरा पता छै। काल्हि एनाही लगौ कि जे दालि काने अलग आ भात काने अलग। तऽ हमरा जेना होय तेनाहिते ने हम बना के रखब। जेना होइ छौ तेना होइ छौ। सौतीन मरि कऽ गेलौ फुलबरिया आ जन्मा कऽ हमरे लए कपार मे कऽ दऽ गेलौ हँ। ओ हमरा जे बोले के बोलो हमर मरल माय के अहाँ गाड़ी एक बेर बजले तऽ ठोर पकड़ कऽ अखने ऐंठ देबो। आँय बाप छौ विदेश में आ लऽ जेतो रहे ने जेते रहे ने संगे कि हमरे कपार पर जे छै से जपाल बनै छै तोरा सब दिना डिहबार नहि बनऽ देबो। एकटा ने घर के काल्हि खुना नहि नहा कऽ जब छोड़लहुँ से आइ तक कल पर हमर साड़ी सब रखल यऽ। सब काम कर दै छी तब पर भी अहाँ हमरा हमेशा गाड़ी बकैत रहै छी। ज्यादा ठोर के पटर पटर करी तऽ ठोर के हम ऐंठ देबो। बाप रे बाप बाप रे कखनो बात के ने तर लगऽ दैय। आँय तब ने जन्ने जाइ छै तेन्ने सब कहै छै कि जे हाय बेटी के एना कहै छै ओना। हमरा तऽ मोन होइया जकरा कच्चे चिबा जाउ आ कुछ ने कुछ करू ने रहतै बाँस ने बजतै बसली। ये दीदी ये की भेल? ये सुनू ना मदारी वाला आयल है बड भीड़ लागल है चलू ना देखी। देखी तऽ स्कूल जे है कोइ बगल में आयल है का? ओ मदारी वाला हाँ, आयल छै। मदारी वाला मुसमतिया काकी के दूरा पर है के लागल आ देखी पूरा भीड़ लागल है। गै, चलू ना देखी। कपड़ा सब धो धा कर काम कर हम आबै छियौ। चलू ना, चलू ये। तऽ। दान शहरवान कदर दान थूक दान पीत दान आ गया आपके गांव में आपके शहर में मंगला मदारी वाला जो बानर लेकर आया है बनरी लेकर आया है काला नाग है अजगर सांप है एक बार फूक मार देगा भालू से जिसको डांड पातर है जिसको पातर दुबर है उसको भालू से फूकवा देंगे मोटा जाएगा फूकवा देगा भगवान। या छै मदारी वाला। हाँ, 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 हाँ। अकेले हुआ अकेले? अरे अकेले नहीं है मेरे साथ भालू है बानर है बनरी है सांप है अजगर सांप है। बाप रे, अजगर सांप सब। जेना कहलियै बहुते भीड़ लागल कहाँ छै। छौ कुछो? अरे यहाँ पर थोड़ी अभी तो हम प्रचार कर रहे हैं। हाँ। यहाँ पर भीड़ लगा हुआ है चौराहा पे। वहाँ पर? हाँ, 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 ये दीदी, हाँ। अरे ऐसे सब कैसे है। जा रहे हैं? अरे सुनो सुनो सुनो। हाँ, हाँ। खाली हाथ है जा रहे हो थोड़ा सा आटा थोड़ा सा चावल ये पापी पेट का सवाल है इतना मेहनत करते हैं बोलते हैं तो कुछ ना कुछ चाहिए। अच्छा। या 10 टकिया, 20 टकिया। अच्छा, अच्छा, ठीक है, हम घर से कुछ ल लै छी रुपया, तनिको। ठीक है, ठीक है। ल खाली हाथ नहीं जाइए। कहलिया की? हाँ। तू और कथी सब लै छौ? अरे कुछ नहीं बस यही मदारी का खेल दिखाते हैं कुछ जो छोटा मोटा जादूगर दिखाते हैं। कहलिया हाँ। जे पैसा कौड़ी त तोरा जे छै से हम देबे करबो। हाँ। अगर जे कोनो एहन नमूना चीज दऽ देबऽ जे ओहि लऽ कऽ तू जे छै से और जे छै से कमैया मदारी खेल देखैयो। अरे हम तो नमूना चीज को खोजते ही हैं, छै हमको ने। चाहिए ही। कहलिया कि तऽ कुछ खर्चा पानी हमरा देबहो कि तोरे हम देबो? अरे हम देंगे, आपसे हम क्यों लेंगे? दाई गे दाई, यह मौका पर हम चौका मारि दै छियै। सौतीन के बेटी के एकरा हाथ हेवा लऽ कऽ दै छियै जे बस रास्ता के कांट हमेशा के लेल हटि जेतै आ केकरो पतो नहि चलतै जे कतऽ गेलै छौड़ी। कहलहुँ की क्या? हमर बेटी छै एगो। हाँ। बुझलियै बहुत छोटा सा नन्हा सा प्यारा सा गुडबी गुड़िया है? हाँ। बंठी है? बंठी है। बौनी है? बौनी है। अरे बात तो मेरे सर्कस में 4 चांद लगा देगा। हाँ। मेरे ये जादूगर खेला में तो 4 चांद लग जाएगा। हाँ। उसको जैसे डमरू बजाएंगे जमुरी कि ठुमका लगाएगा ऐसे हाँ। ऐसे करके। ओके ओके ओके। हाँ, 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 हाँ। मैं उसको मुंह मांगा पैसा दूंगा। बोलो कितना पैसा चाहिए? कहलो कि जे अहाँ के इच्छा है कोई मुंह मांगा नहीं। अच्छा। जे अहाँ के हैत इच्छा ओतनी हमरा अहाँ दऽ ठीक है, देबै। तखने हमको दे दो। अखनी मदारी करने में खेला दिखाने में अच्छा लगेगा। एक काम करू ने चौराहा पर जेबै ओहिसँ पहिले चलू ने हमरा अंगना में चलू, अकेले देखाओ, बैठल। हमको सौदा देखाओ। देखा देब। सौदा देखाओ। आ कहलहुँ जे ओकरा चुपचाप लेकिन मुंह झाँपि कऽ लऽ जाय पड़त हमर टोला अरे मोहल्ला हम के लोक। यहाँ रखेंगे ही नहीं, हाँ। सीधे लेकर के दूसरी जगह सप्लाई कर देंगे, हाँ, लेकर के हाँ, चल। बहुत अच्छा, दिखाइए, बहुत सौदा अच्छा। दिखाइए। चलो, चलो, देखा दे। आय, गे टुनिया, देखी, देखी। गे, तो चूल्हा में की कर रहल छी का? आय? पूजा करे छलै, राख निकाल के चूल्हा निपतिए रह। पढ़े नहीं तू गेलही? नहीं जाय देले माय स्कूल। देखा, देखा, आय? मैं मना केलकौ हँ जे स्कूल नहीं जो। बोले घरे में रहला, स्कूल उस्कूल नहीं हट! जाय। ओकर बाद तू किया मांग छगे? तोरा कोनो काज नहीं करे के, स्कूल जाय, किताब ल के सीधे स्कूल चलि जाल कर। नहीं पढ़े जाय ला। के फेंक दे आय? कॉपी किताब सब। किया कि तोरा जे my के मरला कए दिन भ गेलै आ बाबू तोर परदेश में रहै हौका त पूरा जिम्मेवारी हमरा ऊपर है। आय तोरा केना के रखबौ केना के नहीं? आय त पढ़ाई लिखाई करबी त ना बढ़िया आदमी बनबीही। त तू ना रखे छु आ my त नहीं ना रखिए, हमेशा गाड़ी बके मारी है। देखी दाई मैं हौका आय डाँटतौ नहि दबारतौ नहि। आँय तोहर माय जे अपना वाला मरि गेलौ, ई दोसर की माय हो तऽ ओहो माये भेलौ, तऽ डाँटतौ दबाइ तऽ केना पढ़बी लिखबी तू? हम न माने छै माय जकाँ, ओ तऽ हमरा बेटी जकाँ नहि ने माने। बुझ बुझियौ बुझियौ जे उएह दुआरे ने तोहर बाबू बियाह केलकै तोरा से, उएह दुआरे ने बेटीके देखभाल करत। गलत बात मनमे घुरियाइत रहै है का। जो जो किताब लऽ बैठ बैठ किताब लऽ कऽ। बुझियौ एगो दर दुनिया में पोती है का करे पढ़ लिख के जे विद्वान बनते ऐसे। देखियौ आइ कनि डाँटि की दै है का हमर पुतहुआ, ताहि दुआरे मनमे दुख भऽ जाइ है का जे माय दबारलक। एनामे केना धिया पुता पढ़तै, केना पढ़तै? घरमे बैठ के पढ़िहे। कहाँ गेलै हमर पुतहुआ से नहि जाय। आइ हम नाश्ता पानी निकालि कऽ दीत ना खैती पीती। अच्छा जाइ छी का, जाइ छी का, एबै 2 घंटा बाद, 2 घंटा बाद एबै। जल्दी आओ। अरे कितना दूर है तुम्हारा घर? बस झट सना देखियो या पहुंचे वाला छै, पहुंच गेलिए। अरे यही घर है। हाँ, ये हमारा नमूना घर। कहाँ है? नमूना किधर है? मैं नमूना को देखना चाहता हूँ। नमूना किधर है? कहाँ है नमूना? बस शांत रहो, शांत रहो। नमूना, अरे कुर्सी का जोड़ी नहीं, आप नमूना को लेकर आओ। ए, ना, मेरे सर्कस में 4 चांद लग जाएगा। मदारी का जो मैं खेल दिखाऊंगा उसमें 4 चांद लग जाएगा। जल्दी नमूना के लेकर आओ। दाई के दाई। ये टुनिया। अरे बाप रे बाप, हाइट की अगर छोटी होगी, बोनी होगी तो और उसको जो है घघरा पहना के नचाएंगे तो और अच्छा लगेगा। बानर के साथ उसको नचाएंगे, देखियो। बानर के साथ उसको नचाएंगे। देखबे तो देखते रह जा। देखियो केहन अहाँ। अरे वाह, अजूबा अजूबा अजूबा। अरे ऐसी ही बोनी का तो हमको तलाश था वर्षों से। आए, इसको घघरा पहना के इसको नचाएंगे ऐसे करके। देखिए देखिए कितना अच्छा नाच रही है। ठीक है ठीक है, कितना पैसा लीजिएगा बताइए? जो देना है झट सन दीजिए, पटसन यहाँ से गायब कीजिए, ठीक जो कि है। चट सन कोई जाने ना। लेकिन ये बात किसी को नहीं बताइएगा। अरे दादा रे दादा, अगर कोई जान जाए तो लीजिए, आपको मुंह मांगा रुपया दे रहे हैं, इसको ले जाए। हाँ ले जाओ ले जाओ जल्दी जल्दी फटाक से। अहाँ के छियै? दाय गे कोई नहीं, उ देखी ने बहुत बढ़िया जे छै से मेला लगले। चले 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 है के लऽ के चलू, हम आबै छियै। माय हम तोरा जेबै जब हम इमर दावा जेबै कैला। अरे चलो ना, तुम कैसे नहीं जाएगी? हम कैला जाब। अरे चलो, तुम्हारा बाप जाएगा, तुमको खरीदे हम है, तुम्हारा माँ हमसे बेच के दिया। बेटी मैं तो मर के गेलो फुलबरिया आ तू हमरा कपार पर एलियन बैठेला। हाँ। बाप छो विदेश में, बाप के कही जो चल। जो भाग। माय चल। तू की बोले छी? हाय हम नहीं जेबै माय, हम इहे घर में रहबै। अरे ऐसे कैसे लगी अब तू मेरे मदारी के, तुम नटंकी वाली हो गई, तू मेरे मदारी में नाच करेगी, नृत्य करेगी। हाँ, चलो, देखी। तक धिन, तक एते धिन। तऽ देखै छी ने, चलो, जो। राम दादी, चलो तू। केनाहु के सौतीन के बेटी के माथा पर से हमरा कांट हटल आ माथा हमर हल्लुक भेल। आब जेना मन होतै तेना, जतऽ मन होतै ततऽ घुमबै फिरबै, खैबै पीबै, ऐश के दुनिया में जीबै। ई कतऽ रहि गेलै कतऽ नहि, आ हम चलि गेलियै जानू घरे घुरि कऽ चलि एलै। कते बढ़िया सब रंग के साँप सबके देखबै छलै, बाप रे बाप कते नीक लागै छलै। जा जा, की भेल ये दीदी? ये छोटकी ये की भेल ये, की भेल? हमर बेटी नहीं भेटै छै। बेटी नहि भेटैया? हाँ, हमरा बेटी के कहलियै कि जे ओकरो लऽ जेबै मदारी के खेल देखै ला, आ से सौंसे बाड़ी झाड़ी चौरी गाछी बिरछी खोजि एलियै, नहि कतौ छै। आ ये कनिये देर पहिले तऽ हम आयल छलै तऽ देखलियै अगने मे छलै, कहाँ उड़ि गेलै की जाने गेलियै कतऽ गेलै छौरी। एतबे नहि, टोला मोहल्ला सब अंगने अंगने खोजले नहि भेटलै। देखी आ ओ तऽ दौड़ै नहि है, कूदै नहि, जे कहीं भागि जेतै। ये तऽ पुलिस के फोन करियौ ने दीदी। भाई अहाँ खेल बात बजै छी, ओहिना तऽ टोला के लोक सबटा नजर चढ़ेने यऽ। आ लोक सुनते तऽ पुलिस के फोन जब करबै आ पुलिस अयतै तऽ कहतै शायद ओकर बेटी उड़हरि गेलै, सतवा मैच छै, ओकर बाप छै विदेश में। देखी पुलिस के फोन करबै तऽ लोक जान जेतै कि बेटी उड़हरि गेलै, आ ओना आइ नहि काल्हि तऽ लोक के जनबे करतै कि कतऽ गेलै कतऽ, कहीं के बात छुपल रहै छै। भाग भाग हमरा। जा जा जा। देखी देखी केहन छियै। कथी ला हल्ला भऽ गेलै? भागल तऽ अहीं के खाए लिअ। मेला रहल छै यहाँ? हैं? बाबू। अरे तोरी बहिनी, अरे किया कहै छी, की बात? केना रोबै न कर, पोती हरा गेल। अरे तोरी के पोती में हरा गेलै? देखियौ देखियौ देखियौ। बाबूजी अभी कुछ दिन पहिले छलै अगने में छौरी, आ कहले कि चल मदारी वाला आयल, हम चल गेलियै देखे, ई पता नहीं कतऽ चल गेलै कतऽ नहि। बाबूजी बाप रे तखनिये से बाप। गायब है उ। टोला अरे हम आयल छलियै, देखलियै घरे में अंगना में छलै बैसल, कहै दाइ जो घरे बैस के पढ़ी है। बाबूजी पढ़े गेलै खेत। सुनथिन ना, आँय? लेट नहीं करथिन, पुलिस के फोन कर देथिन। अब दिन बा- जमाना बा- खराब है, पुलिस कतौ से खोज आबै छै। आँय, हमर जे पोती भुतवा खोजौ गेल जे से नहि हेतन पुलिस बाबू। खबर नहि करबै। पुलिस के नहीं फोन करथिन त सब कहत कि शायद फल्ला बाबू के सब पोती उड़हर गेलै। आ ये आगे कहे से आँय। हे करथिन करथिन। ई बुढ़वा सठिया गेलै। ई मोगी हमरा अंगना नहि अयते रहए, ने एते कांड हेतै रहए। ई बुढ़वा पुलिस के फोन करै छै, अगर पुलिस आबि गेलै आ कहूँ जे छै छौड़ी अगर धरा गेलै, खोजि कऽ आनि देलकै, तब तऽ हम बैगन के भरता नहीं दै छै थुरा जेबै। कोन उपाय करियै से नहि जानि। हेलो। हेलो। हाँ सर नमस्कार। हाँ नमस्कार, मनसुखा हवलदार उर्रा थाना से स्पीकिंग। जी सर। हवलदार साहब, हम कहलहुँ कि हम ढोरहाईपुर के ढोरवा बजै छी। क्या हुआ है? हमर पोती जे है 3.5 घंटा से जे लापता भ गेलै है। ओ कहीं पढ़ने गई थी क्या? नहीं सर, घरे पर से लापता हो गई है। घर से गुम हो गई है? जी जी जी। कैसा है हुलिया देखने में? हुलिया कैसा है? भुट्टे खाते हैं। अच्छा फोटो है कोई तो भेजो मेरे मोबाइल पे। अच्छा ठीक है सर, ठीक है, फोटो भेज। ठीक है। देखी त बाबूजी फोटो भेज देथि। लेथिन लेथिन हम भेज बाबूजी देबै। फोटो नहीं करते। हाय हाय सुनू इहे नंबर पर बात। हे रुकू ना, ये अहाँ का लेला बोला कने छी। फोटो के लिए भेजै हाँ, छियै। भेज देले फोटो, भेज देले फोटो। है की चाहै छी अहाँ? की चाहै छियै? कि अहाँके पगड़ी बचत ना में, तऽ मान मर्यादा सब मिट्टी में मिल जात बाबूजी। हमरा पहिले पोती के खोज करे दिए, तकर बाद कोनो बात होतै। भेज दियौ फोटो। हां भेज देले भेज देले भेज देले। दाइ भेजलियै? दाइ, ई मौगी तऽ जे छै से और लबर सटकी हमरा अंगना आबि कऽ बर्बाद कऽ देतै। बाबूजी बाप रे बाप। कोनो तरह के जे आँय? कांड होय त लेट नहीं करी, खोजा खोज नहीं करी, कनी दिन खोजा नहीं मिलल तो तुरंत सब पुलिस के रिपोर्ट से कर नहीं देबै। अहाँ करिए चटे फोन कर हाँ, पुलिस के। उ सब पूरा छान मार के खोज बुझियौ, लै छै। आखिर हमर पोती गेलै कतऽ? आँय, बुझियौ, से त बाबूजी घर में पड़े छलै बैठ कऽ, से आ देखियौ। घरे से उमहर नहीं जाय छलै या। अरे बाप रे बाप रे बाप रे, भाई ना के हां मारो सर, मारो मारो ई मर्दावा बच्चों को किडनैप करता है। हाँ, बच्चों को तस्करी करता है, तस्करी करता है बच्चा का। हमने कुछ किए हैं? कौन किया है? इसका मम्मी खुद अपने हाथ से हमको बेचा है, पैसा हम उसको दिए, फ्री में थोड़ी लिए हैं। तो इसका मम्मी तुम्हारा हाथ से बेचा, तो तुम बोलता कि हम बच्चों को नहीं खरीदते हैं। नहीं तो हम जो मदारी का खेल दिखाते हैं ना, तो हमको बौनी बौना चाहिए मदारी के खेल दिखाने के लिए, इसीलिए हम इसको खरीदे। आप हमको छोड़ दीजिए, हम गरीब चलो। आदमी है, मेरे छोटे छोटे बच्चे हैं। हाँ हाँ छोड़ेंगे, क्यों ना छोड़ेंगे। छोड़ दीजिए। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। अरे, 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 अरे। ये पोती सुनिया, हां कहाँ तू चलि जाइ छलै? कहाँ तू चलि जाइ छल? हम कहीं नहीं गेल छलियै, बोले छलियै ना उ जे my है मोटकी से हमरा बेच ले छलै। हे हे हे, ओए गया। कहाँ निकाली? कहाँ निकाली? हमरा माय के बड़ जो तबियत खराब छै से कहलकै कि जे जल्दी आ लालमुनिया बहुत हॉस्पिटल में भर्ती छै। तुम्हारा माँ का तबीयत खराब है ना, अब तुम्हारा तबीयत खराब होने वाला है। हाँ, कमीनी, ए, बच्चा को बेचती है, बच्चा को बेचती है, बच्चा को बेचती है। बच्चा यहाँ बेचै छै? हाँ। आँय? सब हमको बा। मार, सब मारू, देखनी के। काहे बेची? हम कहले अपना बच्चा के बेचबै, तू गे तू कतऽ चलि गेलियै? तू तऽ हमरा बेच ले मर्दावा। कथी भेलै कथी भेलै मिल गेलै? देखियौ, कहाँ दुनिया है छलै बेच देने हाँ। हमरा पोती के। बाप रे बाप, इसके कहीं हाथ में। पुलिस के फोन करे दै छलैया। त हम कहै छलियै कि पुलिस के काहे नहीं फोन करे दै छै? दूर में जाइ छी। दाल का काला छलै ने, तऽ किया फोन करे दे पुलिस आ के? बीच में जे छै से नहि झगड़ा लगबू। ए, ओए, कमीनी, पता नहीं थुथना के क्या है? भेजब, थुथना के। भेजा उड़ा दूंगा नहीं तो। बताबै छी, आब अहाँ सब पूछै छी तऽ हम कहि रहल छी। आँय, ई सतेली बेटी के हम रखते रह कि हम अपना राज पर जे छै से आधा हिस्सा लै ला। आँय, हमर बाल बच्चा के जे छै से बाल बच्चा तेरे तकर कांटा बनै ला। तऽ ताहि दुआरे एकरा हम अपना जे छै से नजर से हटेलियै, जे कि हमर बाल बच्चा हेतै तऽ कते गंदा सबके जिंदगी सोच ये, बीततै। कते गंदा सोच ये। अरे सौतेली कथी भेलै, अपन कथी भेलै? जखने माँ कहै छै ना तखने के माँ के दिल पिघल जाइ हाय छै। हाय, केकरो my कहि देतै, अहाँके my कहैया तऽ लऽ जइयौ अहाँ अपना घर। किया नहि? आखिर सतेली में किया नहीं लऽ जेबै? खाइए देलकै। आँय, इएह दुआरे हमर बेटा अहाँके बियाह कऽ के लेलकै का? आँय, अइ बचिया बियाह खाइ कऽ देलकै लेलकै। बेटी के देखभाल जे करऽ। अहाँ ससुर छै, हिनकर सेवा पानी करै लए, एहि संपत्ति के छै रानी बनै लए, देखै सुनै लए, बाल बच्चा हमर हेतै ओकर आगे से वंश बढ़ै लए, आ के सौतीन के बेटी के सेवा हाँ, करबै। हाँ। ओए, सब। अब अहाँके पूरा राजपाट भेटत। सर हमको छोड़ दीजिए, हमको तो कोई गलती नहीं, हम गरीब आदमी है, हम मदारी का खेल दिखाते हैं, बानर का नाच दिखाते हैं, तब 2 रुपया कमाते हैं, भीख दुख मांग। एक मिनट एक मिनट, सही कह रहा है। पहले जो है जांच पड़ताल किया किसका बेटी है, अरे ये किसका क्या बेटी है? करेगा जांच पड़ताल? हाँ, आपका घर का ही खोना सिक्का है। गार्जियन ने हमको कहा हाँ, कि ये क्या कितना करेगा? दीजिएगा। ये भी गलत है ना, ये कहाँ से गलत हो जाएगा? तो हम चोरा करके थोड़ी ले गए, खरीद करके ले गए ना। अरे खरीद के ही ले गए तो पैसा धंधा क्यों करते हैं? अच्छा खरीद ठीक के ले है, गए तो अब ऐसा नहीं करेंगे, अब ऐसा हमको ठेस कैसे लग गया, अब नहीं करेंगे। बोलने पर कौन भरोसा कर लेगा? अब हम कागज पत्र के साथ लेंगे, स्टाम्प पेपर बना हाँ, करके उसके एकदम बाद सही लेंगे। बात। और अब किया सही बात। धंधा किया करबै कि बच्चा के हाल हो ठीक छै, जेबै? आब सब छोड़ू। हम हाथ जोड़ कऽ कहै छी अहाँ सब माफ हमरा कऽ दिअ। आब हम कखनो नहि छै से सतेली बेटी समझबै, अपन बेटी समझबै, अपना बेटी सब बढ़ि कऽ हम दर्जा देबै। जे हम गलती केलियै से हम पेलियै, लेकिन आब हमरा माफ कऽ दिअ। चलो देर से ही सही मगर अकल तो आ गया ना। यही अकल जो पहले आया होता तो आज ये दिन नहीं देखना पड़ता। अरे जरूरी नहीं है कि अपना बच्चा अपना ही होता है, अरे दूसरे के भी औलाद को अपना समझोगी ना तो वो भी तुमको अपना माँ समझेगी। समझ गई ना? सही कहै छी। आज के बाद ऐसा गलती मत करना। सर, ले हमको जाओ छोड़ दरोगा साहब हिनका। जाओ। देखो मगर तुम अभी बोला है कि हम परमानेंट के साथ लेंगे बच्चा। हाँ, हाँ। यही काम करना, ठीक हाँ, है? हाँ, तो हाँ। कहीं से भी बच्चा ले दो तो पूरा कागज में लिखवा के लेना हाँ है। सर, ठीक। ठीक है, हम चलते हैं। चलो चलो। चलू, हमरा छोड़ि दे। चलो। एहि बेर तऽ यहाँ बचि गेली, फेर दोबारा एहन कदम जे उठेबै तऽ फेर देख लेब। नहि बाबूजी। हाँ। अब कहियो एहन केस होता हम पर कि जिंदगी भर जेल में सड़ते कहियो रहिबे। शिकायत के जैसे मौका नहीं इनका मिलते, अब कहियो एहन काम नहीं करबै। जो दाइ जो। दर्शक बंधु, देखलियै अपने सब आँय सतेली मायके कहानी? देखलियै रे, कतनो कुछो भऽ जाइ है तऽ अपन माय अपने होइ है का, आ सतेली सतेलिए कहाइ है। आँय देखियौ, हमर बेटा बियाह शादी केलकै जे हमर बेटीके देखभाल करतै का, आ बेटा ओना हमर बेटा परदेशमे रहै है का, आ सब जिम्मेवारी हमरा माथा पर दऽ देलकै जे बाबू तू कन देख रेख कह करिहक, आ से देखियौ केहन चंडाल निकलै का ओ सतेली माय ओकर। हैं मदारी वाला के हाथे बेच देलकै का। तऽ एहनो एहनो लोक होइ है का। ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर पुतहु केलक ओहन गलती नहि करब जे बाल बच्चाके दोसरा हाथे बेचब अपने सब।